देखियौ, आइ हम बनबै छियै दालि के कच। तऽ दालि के हम फुला देलियै, एकरा हम पीसै छियै आ तखन एकर कच बनेबै। तऽ दालि अहाँ कोनो पीस सकै छी, जेनाकि अहाँके भऽ गेल चना के दालि, मसुरी के दालि, खेसारी दालि, केराउ दालि। ई चारू दालिमे सँ कोनो दालि अहाँ पीस कऽ बना सकै छी कचरी। तऽ हम अहाँके दालिके फुला देलियै। एकरा अहाँ 4-5 घंटा फुला देबै दालिके, तहन ओकरा धो देबै बढ़िआँसँ। तऽ धो कऽ ओकरा आब हम पीसै छियै दालिके। तऽ आइ हम बनेबै पिसुआ दालिके कच। दालि पीस लेलियै आ प्याजके टुकड़ा टुकड़ा काटि देलियै, एकरो पीस दै छियै। एहिमे प्याज धऽ देलियै तऽ हल्का पानि धऽ दै छियै। आब एकरा बन्द कऽ कऽ पीस दै छियै। आब एहि दालिमे हम हरैद धऽ दै छियै, जे दालि पीसने छलियै। तऽ आब एहिमे हम हरैद धऽ देलियै, आब नून दै छियै। आब एहिमे ई प्याज काटि कऽ रखने छलियै से धऽ दै छियै, काटल प्याज छै। आब हरियर मिरचाइ छै, एकरा काटि कऽ धऽ देलियै। आब एकरा बढ़िआँसँ मिला दै छियै। अहाँके पिसुआ दालिके छै कच बनाउ, कचरियोमे धऽ दियौ पीस कऽ दालि। बेसन वाला जे कचरी बनाउ, ओहोमे पीस कऽ धऽ दियौ तऽ बहुत नीक लगै छै। ई दालि पर की होइ छै, कनि कड़ा बनि जाइ छै तऽ खायमे बहुत नीक लागत। आब एकरा हम बना रहल छी। आब लोहिया चढ़ा देलियै गैस पर, एकरा गरम होबऽ दै छियै। आब एहिमे तेल धऽ दै छियै। तेल धऽ देलियै, आब तेलके गरम होबऽ दै छियै, तहन एहिमे ई हम देबै कचरी बना कऽ। एकरा मिला दै छियै बढ़िआँसँ। आब हाथसँ मिला देलियै तऽ बढ़िआँसँ मिल गेलै। ई तऽ पीसल दालिके छै तऽ कनिक तऽ हल्का गील जेना हेबे करतै। आब एकरा बना दै छियै, दालिके कचरी बना कऽ धऽ दै छियै। आब एकरा उनटा दै छियै। देखै छियै, तरमे लाल भऽ गेलै। लाल भऽ जायत तहन उनटायब, नहि तऽ चिपकऽ लागत। आब ई बनि गेलै, दुनू बगल लाल भऽ गेलै, एकरा निकालै छी। पिसुआ दालिके बनबै छी, बहुत नीक लागत एहिके स्वाद। आब एहिमे फेर तेल धऽ दै छियै। एहिके आब हम रस बनबै छियै से देखबै छी। जीर धऽ देलियै, आब तेजपात धऽ देलियै, प्याज जे पीसने छलियै से धऽ दै छियै। आब एकरा बढ़िआँसँ भूजि दै छियै। एहिमे ताबत हम मसाला निकालि लै छी। धनी निकाललियै, मिरचाइ, हरैद, तीनूके पानि धऽ दै छियै, चम्मचसँ मिला दै छियै। एकरा पानि दऽ कऽ बढ़िआँसँ मिला देबै, सब मसाला एक मिल, सब मसाला मिल जेतै बढ़िआँसँ। आ इम्हर देखै छियै, आब प्याज अहाँके भुजा गेलै, प्याजो लाल भऽ गेलै। आब एहिमे टमाटर धऽ दै छियै। टमाटर हम काटि कऽ रखने छलियै, काटले टमाटर दै छियै। ई टमाटर की हेतै, एहिमे भुजा जेतै। आब एहि मसालाके धऽ दै छियै बढ़िआँसँ, सबटा मसाला धऽ दै छियै। आब एकरा भुजबै कनी देर तक। मसालाके कनी टाइम लागत भूजऽमे, तऽ बढ़िआँसँ भुजा जेतै। आब नूनो धऽ दै छियै सङ्गे। नून धऽ देलियै मसालामे। आब एकरा फेरसँ मिला दै छियै। एहिमे भुजैमे अहाँके टमाटर गलि जेतै। आब एकरा झाँपि दै छियै, फेर देखै छियै। आब मसाला भुजा गेलै एहिमे बढ़िआँसँ आ टमाटर एहिमे एकदम गलि गेलै। आब एहिमे रस दऽ दै छियै। रस दऽ कऽ मिलबैत रहबै, जते देबऽके हैत रस ओते अपन धऽ देबै अंजादसँ। आब एकरा खौलऽ दै छियै बढ़िआँसँ, ताबे तऽ झाँपि दै छियै। फेर देखै छियै, आब ई खौलऽ लगलै बढ़िआँसँ। आब एहिमे ओ कचरी जे बनेने छियै, पिसुआ दालिके कचरी, से दै छियै। सबटाके धऽ देलियै। आब एहिमे गरम मसाला धऽ दै छियै, 1 चम्मच धऽ दै छियै। पैघ चम्मच छै ने, 1 चम्मच धऽ दै छियै गरम मसाला। आब एकरा आराम आरामसँ मिला देबै, कियाकि आब ज्यादा नहि लारबै, टूटि जेतै। आब एकरा कनी काल झाँपि दै छियै, सबटा मिल जेतै, रस मसाला मिल जेतै। फेर देखै छियै, आब ई एहिमे सिद्धो भऽ गेलै, बढ़िआँसँ मिल गेलै। आब ई अहाँ बनि कऽ तैयार भऽ गेल। एकरा आराम आरामसँ मिलेबै, बनि कऽ तैयार भऽ गेल। आब केहन ई सब्जी लागल, अहाँ सब कमेंट कऽ कऽ बतायब। चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।